केना छरपटा रहल छै, जेना माछ सब छरपटाइत रहैया कप में देला के बाद, तेना तऽ चाय छरपटा रहल है। ठकुआ वाला लिट्टी छै कोयला पर, एकदम पूरा तरीका से नेचुरल भेल, एकदम कोनो खराबी नहि। पेट के चर्बी 2 सेंटीमीटर बढ़ि गेलनि हेँ, सएह कम करैमे लागल छथि, लेकिन डाँढ़े नहि काज करै छै। डाँढ़ पर देखने हेबै दुनू हाथ हुनकर सब, तऽ हुनकर सदा। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत करै छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ आइ के जे छलै से भोरमे हमर सबके रनिंग सेशन छलै आओर किछु किछु वार्म अप वर्कआउट सब छलै, स्ट्रेचिंग सबके आओर इम्हर आम्हरके। तऽ सर जे भोरके हमसब डेली करै छी, तऽ आइ जे छै जगह चेंज केने छलहुँ हेँ। आइ जे छै अहाँके सब सेतु जे निरीक्षण करबेने हैब, वएह सेतु पर भऽ रहल छलैए। देखै छियै सब जे छै कऽ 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 पश्चात कान्ता भाइ जे छै से पेटके चर्बी 2 सेंटीमीटर बढ़ि गेलनि हेँ, सएह कम करैमे लागल छथि, लेकिन डाँढ़े नहि काज करै छै। डाँढ़ पर देखने हेबै दुनू हाथ हुनकर सब, तऽ हुनकर सदान्तिए रहै छनि। कोचिंगमे जीतू जी बैसल छथिन, देख रहल छथिन कान्ता भाइके। केओ कान्ता भाइ कटकटा रहल छै, हड्डीमे कैल्सियमके कमजोरी। आ हुसैन जी सबके देखियौ पूरा पस्त है। देखियौ मोनू, मोनू सेहो आयल छथि। आयल छलहुँ रनिंग करै लए, भऽ गेलै स्ट्रेचिंग सब? कते 5 मिनट में 1600 मीटर मारल छै। अच्छा ठीक छै। तऽ देख रहल छी हमसब नाइ जलधर जकाँ मारि रहल छी। अहाँ सब बनल रहू ब्लॉगमे, आगाँ अहाँ सबके देखबै छी की सब होइ छै। आइ मधुबनी कोर्ट तरफ आयल छलहुँ हेँ, तऽ कहलियै अहूँ सबके कनि देखाबी कते भीड़ भाड़ से भरल रहैया ई इलाका। देख सकै छियै हमर पाछा, देखियौ जतऽ जा रहल छी कतहु अहाँ कोनो इलाकामे इम्हर घुमबै ने, खाली भीड़ेटा भेटत इम्हर। आओर देखियौ एकटा चीज देखबै छी अहाँ सबके। हरदम जे छै ने अहाँके एतऽ से कमसँ कम अहाँके 20,000 30,000 आदमी अहाँके हरदम एतऽ भरले रहै छै, बूढ़सँ लऽ कऽ बच्चा तक। तैयार फाइल जे छै से कखनो अहाँके एतऽ बन्द नहि होइ छै। आ ई जे अहाँके चायके दोकान देखै छियै, हमरा हिसाबसँ जे छै मधुबनी कोर्टके सबसँ बेसी चलैवला चायके दोकान छै। कमसँ कम 5000 पीस एतऽ चाय बिकाइत हेतै। एतऽ भीड़ देखियौ अहाँ, चाय बनबैके स्पीड देखियौ, भीड़ देखियौ कते रहै छै एतऽ हरदम। एतऽ आदमी एतऽ बैसल रहै छै दलान जकाँ, चलैत रहै छै एकदम। एतऽ चाय देखै छियै एकदम बनि रहल छै, प्योर दूधके जमल छै एकदम। ई जमैत रहै छै एनाहे दूध आ हरदम ओतऽ चढ़ले रहै छै सस्पेनमे। यौ 24 घंटा तऽ चलले रहै, चलिते रहैया। 24 घंटा नहि, मात्र 10 से 12 घंटा। 10 12। कखन खोलै छी दोकान से? 8 बजे सुबहमे। सुबहमे 8 बजेसँ राति अथी भोर साँझके साथ 6 बजे तक रहै छै। आ तऽ हरदम एनाहे भीड़ रहत अहाँके, टू टाइट व्यवस्था रहै छै। कुल्हड़मे आरामसँ चाय पिलथि। 80। देखियौ कोन हिसाबसँ कुल्हड़के गर्म कयल जाइ छै। आब एहिमे जे जेतै एकदम छौकायल से एकदम छन छना नहि कहै छै, छौकायल घी जकाँ। तऽ नहि अहाँके चाइयो ओहिमे छौकायल जकाँ निकलै छै, एहिमे से आगि निकलतै। देखियौ अहाँ कोन हिसाबसँ एहिमे चीनी देलखिन। देखियौ देखियौ, कपेमे आगि निकलि रहल छै। एहि प्रकारके चाय, ताहि दुआरे ई सबसँ फेमस चाय छै एतऽके। मधुबनी कोर्टके अहाँके सबसँ फेमस चाय एतहि भेटत अहाँके। एहिमे जहन ढारेतै ताहिके बाद अहाँके देखायब एहिमे केना छड़पै छै। देखियौ देखियौ देखियौ, चायके देखियौ केना छरपटा रहल छै, जेना माछ सब छरपटाइत रहैया कपमे देलाके बाद, तेना एतऽ चाय छरपटा रहल है। एहि प्रकारके चाय देखने छियै कतहु बनैत? ई स्पेशली चाय पीबैके लेल अहाँके मधुबनी कोर्टे परिसरमे आबऽ पड़त। भाई साहबके देख लियौन, हाथके स्पीड देखै छियै। आब एकरा जे छै जहन ठंडा हेतै तहन फेर एहिमे डालल जेतै। अहाँ सबके जे चाय पीबाक मन हुए, हिनका तऽ चिन्हे लेलियनि। हिनकर दोकानके नाम छनि सुरेंद्र टी स्टॉल। मधुबनी कोर्टमे आबि जायब, डायरेक्ट अहाँके इएह छौंकायल चाय जेहन अहाँके देखेलहुँ, सेम टू सेम अहाँके सामनेमे पियता। ई जे छै एहन नहि छै वीडियोमे देखा देलथि किछु आ पियता किछु, से नहि छै। एतऽ जे छै से जखन एबै तखन एनाही चाय बनै छै, स्पेशले चाय रहै छै एतऽ पूरा प्योर। आब जाके ई चाय अहाँके पूरा भेलै, आब जाके आदमी सब हिनकर मजा लेता। आयल तऽ छलहुँ अहाँ सबके देखबै लए, लेकिन भाई साहब जे छथि से हमरो चायके ऑफर कऽ देलथि। ओना विशेष हम चायके प्रेमी नहि छी, लेकिन आब जे छै से हमर सबके ग्रुपमे देखने हेबै कान्ता भाइके, कान्ता भाइ कनि विशेषे प्रेमी छथि। कहलियै हुनके नामसँ जे छै एक कप चाय सुरेंद्र जीके तरफसँ हमरा भेटल है मधुबनी कोर्ट परिसरमे। तऽ कहलियै नहि, आब जहन आग्रह केलथि तऽ लऽ लेल जाय। हिनका बहुत बहुत धन्यवाद छनि। आओर अहूँ सबके अगर जखन कखनो मधुबनी कोर्ट आबी तऽ जरूर हिनकर चाय स्टॉल पर आबि कऽ अहाँसभ चायके आनन्द लेब। ताहि दुआरे एतऽ भीड़ देखियौ हरदम जमले रहै छै, भीड़के कोनो कमी नहि छै। बाहरसँ अहाँ सबके देखा दी दोकान हम, और पीछा देख सकै छियै। और सीधा जे छै रोड वाला, कोर्ट वाला रोडसँ आगाँ अयबाके अहाँके डायरेक्ट चाय भेट जायत। तब हम चायके आनन्द लै छी, अहूँ सब वीडियोमे रहू। गाड़ी सब देखै छियै कोर्टके बाहर हरदम एतऽ एनाहे रहै छै। सोमसँ लऽ कऽ शनि तक जखन कखनो आबि जाउ ओतऽ भीड़ जे छै से हरदम भरले रहत। देखियौ ई एंट्री गेट छै। बाबाके देखियौ ने, बाबा बहुत पुरान छथि। ओतऽ खाली अहाँके चाइएके दोकान भेटत। कोर्टके अन्दर आबि गेलियै तैयो खाली गाड़ी टा भरल छै। आ छोट छोट अहाँके कोटलीमे आबि जेबै, प्रिंटरसँ लऽ कऽ खाली इएह सबके दोकान भेटत। ई भऽ गेल अहाँके कोर्टके मेन एरियाके तरफ। एम्हर देखियौ तमाम जे वकील सब छथि सब एहिमे बैसल रहै छथि और सब आरामसँ जते भी आदमीके छै सबके जे छै से इएह ठाम सुनवाइ तुनवाइके प्रोसेस हर तरीकाके चीज एतऽ होइ छै। देख सकै छी भीड़ देखियौ अन्दरके। देखियौ बिहारके ई प्रसिद्ध लिट्टी सेकुआ वाला, छनुआ वाला बहुत जगह भेट जाइ छै, लेकिन सेकुआ वाला लिट्टी छै कोयला पर एकदम पूरा तरीका से नेचुरल भेल, एकदम कोनो खराबी नहि। चटनी सब नहि दैत हेबै तऽ एकरा चटनी सब नहि दै छियै ने? कए रुपये छै? 20 रुपैआमे दूटा जोड़ा, 20 रुपैआके जोड़ा भेटै छै। कोर्ट परिसरमे हाटसँ कम नहि लागल रहै छै, छेनी हथौड़ा चक्कूसँ लऽ कऽ अहाँके बैग तैग पूरा एकदम जते भी सामान अहाँके कोनो नहि भेटैए तऽ आबि जाउ कोर्ट एरिया, एहि रोडमे आबि जाउ, अहाँके जते भी छै गमछासँ लऽ कऽ आ छेनी हथौड़ा सब किछु भेट जायत, पूरा मार्केटे सजल रहै छै।